रे हकरू, आइ तू पढ़े ला जेबी कि नहीं रे? जेबै नहि तऽ कनि हिप्पी तिप्पी आर सीख लै छियै तब जाइ छियै। नवका नवका शर्ट पेंट आनि देलकै, चश्मो लैये लेलियै, सेंटो मारि लेलियै तऽ मैडम के पटेब। अरे छोड़ा, तू पढ़े ला जाइ छी कि छोरी बाजी करे चश्मा से लऽ के जाइ छी रो? माँ, हम थोड़ी ना लाइन मारते हैं, मैडम और हमको लाइन मार। माँ, क्या तुम भी अनाप शनाप बोलती हो? स्कूल में जो है ना अनेकों तरह के मैडम के बहाली हुआ है। माँ, नया नया जो मैडम सब आई है ना, पढ़ने से ज्यादा देखने में मजा आता है। अरे मुड़ी मचरा, तू पढ़े ला जाइ छी कि मैडम सबके लाइन मार ला जाइ छी? बे मैं तू नहीं समझबी, बाबू जे जाओ लोटा लऽ के झाड़ा फूके, तू नहीं जाय पर तो घरे में झाड़ झाड़ा बनि जेतौ। आ ई जे दै छी करकट वाला घर यार, 6 महीना में सोझे दू तल्ला भऽ जेतौ। बौआ रो, ई केना हेतै? देखी मैं मैडम के 50,000 के महीना मिले, ओकरा जे पटा लेबै तऽ अपने घर में ने पूरा पाइ औतै। यो बौआ, तू ठीके कहै छी। मैं आब हम चलै छियौ, आशीर्वाद दऽ दे जे हम सफल भऽ जेबो ओहि काम में। बौआ, एगो के बदला दूगो पटाख ले। जाइ छियौ। जय हो गोसाई माता, तेहन काम में जाइ छ सफल करिह, गलती सलती माफ करिह। देखी तऽ अतेक बेर भऽ गेलै, 12 बजे वाला है। आइ लवनी वाली जे है से छड़बो केने पानि पठा के भेजलकै हन। देखी तऽ हमरा खेत में कोदारि तामैत तामैत गाड़ि फाटि गेल हन। आइ लवनी वाली जे है से घर में तान चरिया मारने हैत। लवनी वाली छै गे, गे लवनी वाली, आइ जाइ छियै तऽ लवनी वाली के एके छह मारबै कि अगाड़ि दै छियै। जाइ छियै तऽ छौड़ो के तत्त मारि मारबै जे पेंट में झाड़ा फिरा दे। जाइ छियै तऽ साला दारू के मुंह कान के भसका दे। लवनी वाली छै गे, लवनी वाली है, लवनी वाली बाहर निकलू तऽ। हमरा कमाइत कमाइत गाड़ि फाटल या, ई पंखा में पैर उघारि के सुतल या। की भेल यौ, एते अहाँ केला नाचै छी? हाँ, हम तो नोचे छी आ तू गबै छै। कहलकै जकरे मुरे मुर तकरे मारे 3 होर। एते नाचू नहि, जाओ हाथ पैर धो लिअ, हम पानि लऽ के आबै छी, खाना परसल यऽ। हम खाना ताना नहीं खेबो, तू अपन खाना तू अपने तर राख। छौड़ा कहाँ गेलो से बता, स्कूल गेलो कि नहीं गेलो? तोरा गेले स्कूल, हाथ पैर धो लिअ, खाना खलो, ओते मुंह मलपुआ एता नहि करू। स्कूल में आराम से रहैया की? किया रो? देखी ना मैम केहन केहन ललक झलक में आयल तो कोनो ठीक नहीं हो। चल ना एगो के क्या बे? देखे लै छियै। आब तोहर काम की हो से तऽ याद हो कि नहीं? हाँ हाँ याद। भे हाजिरी यार बने है रो। हाजिरियो अरे वही चोद हाजी तऽ बने रो। और बा देखै छी मैडमो के लहक चक में लागे। ओकरा बारे में नहीं बजबी, उ हमर है। अच्छा ठीक है छोड़, हम पढ़े ले आली हन, तोरा जकाँ गुंडाबाजी करे ले आली हन। चल तऽ। I am घुसिंग मैम। यू घुसिंग, यू घुसिंग। प्रणाम मैडम। ये कैसा प्रणाम है? मैम ये कलजू का प्रणाम है। एक तो लेट आया, ऊपर से गप बना रहे, बैठो। रुपए मैडम तो लाल गुलाबी लागे। हे लमपतवा साला, उसको बारे में तू कुछ नहीं बोल सकता है, वो मेरा है। अरे तू किछो कर ओकरा साथे, हम तो पढ़े ले आइली, अपन तू जे कर, चोरी कर, डकैती कर, जे कर, हमरा किछो नहीं कर। ओकरा पर तू ध्यान नहीं दबी। ठीक है, नहीं देबो ध्यान, बटा बात खत्म कर। अकरू परमानेंट में झटका प्रेग्नेंट में हमको शादी भी नहीं हुआ है। ए, ए गप छाट रहा रे, बैठो। दही बाड़ा हाजिरी बन गया, सब पढ़ने पर आप ध्यान दो। जी मैम, पढ़ने पर ध्यान देते हैं, पढ़िए आप। जी बताइए। आ से अनार, से अनार, आ से आ से आम, ई से इडली, इडली, ई से बड़का इडली, बड़का ई से बड़का इडली, बड़का इडली, ऊ से बड़का ऊ से बाप रे बाप, पढ़ाते पढ़ाते थक गए, तो आप बैठने दो। लंबर एक गिलास पानी लेके आओ। जी मैम, अभी ला। लीजिए मैम, पानी पीजिए, लीजिए पानी पीजिए। Thank you. मजा आ गया। आह, शुक्र आ गया देह में। मैडम एक बात बोले? बोलो। जब हम आपको एक बार पानी पिलाए तो इतना मजा आ गया। हाँ। और जब हम आपको जिंदगी भर पानी पिलाएंगे तो कितना मजा आए। क्या बोलता है लंबर तुम? अरे मैडम, गुस्सा काहे करते हैं? मान लीजिए अगर आपका शादी हमारे साथ हो जाए तब तो आपको हम जिंदगी भर पानी पिलाएंगे, तब आप कितना खुश रहिएगा मैडम। मैडम आप कुछ समझे कि नहीं समझे? ये आपका फुसला रहा है। ए, तुम बैठ जाओ। तुमको कैसे लग रहा है लाइन मार रहा? हाँ, हम बैठ जाए, हमारा सामने मुंह लाइन मारेगा, हम देखते रहेंगे? ऐसा कभी नहीं होगा मैडम। आप उसको जो पानी के लिए भेज रहे थे ना, तभी हमको बोला कि मैडम हमको बहुत मानती है। है? ए, तुम बैठो बैठो। ए, कागज कौन फेंक रहे? तुम फेंक, जाओ निकलो, गेट आउट यहाँ से। हम नहीं पढ़ेंगे ऐसा। गेट आउट, जाओ, सबको छुट्टी हो गया, जाओ। हट जाओ। बाप रे बाप, दिमाग खराब हो गया। ठाकुर के पिताजी आप ही हैं? जी मैम, हम ही हैं अकरू के पिताजी। कोई बात हुआ क्या? अकरू तो अभी तक नहीं आया है। हकरू आया ना आए, उससे मेरे को नहीं मतलब है। मैडम, कोई बात हुआ क्या? कुछ बात हुआ तो बताइए पहले। आप यहाँ पर बैठिए, आइए। हम बैठने उठने के लिए नहीं आए हैं। आपका बेटा स्कूल में बहुत गंदा गंदा इशारा करता था, इसलिए आपको हम समझाने के लिए आए हैं। अपना बेटा को आप समझा लीजिएगा, वरना कल गतर गतर फोड़ देंगे इशारा करेगा तो। ठीक। अरे रुक तऽ, तोरा छुट्टी भेलो स्कूल से कखन आ अखन जे अबै छी से एते देर छलही कतऽ तू रो? रास्ता में संगी साथी मिल गेलै तते ओकरे जोरे आबै छलियै। माने संगी साथी जे मिल गेलो तऽ पैर में जत्ता नहि ने बान्हि देलकौ? आँय, एतऽ तू बैठ। अच्छा, स्कूल जे जाइ छी तऽ पढ़ै लए जाइ छी कि तू मैडम सबके लाइन मार लए जाइ छी? मैडम सबके की की कहली हन? हम कहाँ कुछो कहलियै मैडम सबके। नहि किछो कहली मैडम? नहि। तू आँय? नहीं। उपरा जे देले आयल छल हमरा? नहीं कुछ कहलियै, हम पढ़ के लिए न अभिये। कनिया तऽ तू पहिले तू मैडम के कुछ नहि कहली हन? कुछो नहीं हम कहलियै हन। से थापड़ देबो के मुंह के भसका देबो। अरे बाप, अरे बाप रे बाप, कोन समय आबि गेलै हौ। बाप मारलकै बेटा के तऽ बेटो मारलकै बाप के। हम आब केकरा लए की करब? आब चलो, एहि दुनिया से हम जे जाइ छी। अरे बाप रे बा, आब हम एहि घर में नहि रहब। हौ भगवान, जाइ छी एहि घर छोड़ि के, हम जतऽ मन हैत ततऽ चलि जायब। एहि जिंदगी से जी के कोन फायदा? आब हम एहि घर में नहि रहब।